नीक से कलाकार के चयन करनाइ नीक से नहि लगानी कते हेतै ओकर एस्टिमेट नीक से करनाइ शूट कतऽ कतऽ करबै ओकर बढ़िया से प्लानिंग करनाइ फेज वन में होइ छै। ओ बहुत बढ़िया अहाँ तैयारी करलिए तब आगा के स्टेप अहाँके बहुत सजिलो हेतै। 2 नंबर में होइ छै शूटिंग। आब फेज 1 बढ़िया अहाँ करने छियै, फेज 2 शूटिंग अहाँ बढ़िया से करबै, ओ ओकर बाद आबै छै थर्ड फेज। थर्ड फेज में आबै छै पोस्ट प्रोडक्शन। सबसे हम मिथिला क्षेत्र में हम देखै छियै पोस्ट प्रोडक्शन के काम जे छै सबसे अधूरा रहै छै। शूटिंग बहुत केओ करि लै छै, म्यूजिक वीडियो, लघु चित्र सब, छोटो छोट छोट शॉर्ट मूवी सब बहुत शूट करि लै छै, मगर पोस्ट प्रोडक्शन में जे काम होइ छै है ना, बैकग्राउंड म्यूजिक के भेलै, वीएफएक्स के भेलै, कलरिंग के भेलै, एडिटिंग के भेलै, इहो मेन पार्ट छै। एकर बाद अगर 3टा अहाँ नीक से करि लेलियै, चौथा नहि करबै, ओ छै प्रमोशन। फेर 4 अगर नीक से नहि करबै, अहाँके बहुत नीक चीज छै, अहाँके घरमे छै, अहाँके लैपटॉपमे छै, कंप्यूटरमे छै, ओकरा अगर दुनियाके सामने अहाँ नहि देखा सकबै प्रमोशनके थ्रू, अहाँके नीक कलाकारिता, नीक मेहनत भी अहाँके घरेमे रहि जायत। नहि, ई 4टा चीज मेन छै। तऽ ई 4टा चीज मेन छै। आ मिथिला क्षेत्रमे कथी समस्या छै तऽ फिल्म क्षेत्रमे कथी लए भोजपुरी इंडस्ट्री बनि गेलै, मलयाली इंडस्ट्री बनि गेलै, नेपाली इंडस्ट्री चलि रहल छै। 7 से 8 करोड़ लोग मैथिली भाषा बोलै छै, नेपाल और बिहार मिला के विश्व में अगर 7 से 8 करोड़ लोग मैथिली बोलै छै तऽ मिथिला के कल्चर, संस्कृति, मिथिला के जे अपन पहचान छै ओकरा देखाबै वाला मेन माध्यम छै आइ के डेट में सिनेमा, फिल्म, जे कि मिथिला क्षेत्र में बहुत ज्यादा कमजोर छै, हद से ज्यादा कमजोर छै। आर्टिस्ट सब बहुत छै मगर दम घुटि घुटि के रहै छै, अपन आर्ट के निखारि नहि सकै छै। तऽ आब एहिमे की छै ने, आर्टिस्ट बहुत छै, डायरेक्टर छै, नृत्य निर्देशक छै, कलाकार छै, जे डांसर छै, सब छै, ओके छै, मगर की छै तऽ मैथिली इंडस्ट्री कथी लए ऊपर नहि आबै छै तऽ मैथिली इंडस्ट्री में फिल्म बिजनेस करे वाला माइंड सब नहीं छै। अगर फिल्म को बिजनेस करे वाला माइंड मिथिला क्षेत्र में 2 4 10 कोई बढ़िया बढ़िया चलावे ना, फिल्म में बहुत पैसा छै।